लेबरी खन ले एको गो सही छौ नहीं मारने एमर के मुंह बेसी कर देने ओमर के मुंह कम कर देने है। यही दुआरे, यही दुआरे हम अपना छोरा के गली रे जे वो ये जो अब बैठ के काम करबे, ये लेबर से बढ़िया से काम न करिए तो ये सार न रहेल, ये अपने ताले रहे छै। आ भेलू ना, आ भेलू ना, एना बिगाड़ देलकू त आ फेनु जान लगा के फेनु काम करबो। हमरा कुछो न फुराइए। देखो तो एम्हर के केना ओम्हर के केना, हम केना कथी करिए, एमे केना के पानी धरिए। साला ये हमर बेटे के कारण से हो, एगो काम नहीं धंधा पर ध्यान दिए। कथी वाला बाप घंटा भेलू बा, देखी त एना के करी करे तोरा ये देखी बा केना बिगाड़ ने हो। आ फेरू लेबर लगाबे आय हो तो हमला तथी तही था थाल थबे थोड़ा दारू पीत त्यो एना था मारे थला तो एहन था मारे थला त बिदल लेबे तल त ने तू छलिए या से तू जान गेलिए, तू रहते त एना बिगाड़ दे, एम्हर छौ मारी ओम्हर छौ मारी है। तू ना बाव हम इधर नहीं थली जाल थली होत पीतल हॉस्पिटल के चलिए तनिया तला त जाल थली थू तबली है। कदी के खुशखबरी, कदी काल को डॉक्टर साहब से खुशखबरी है। तनिया के पेट में बउआ है। ये ये दिए कन्या के पेट में बउआ है। ओ तहल ते दादा थे थी। हां दे अरे बनिया ते फल फूल थी आओ आ बलू। सुन बेटा, सही कहल को डॉक्टर साहब, कन्या के जे कहल को फल फूल खाए के तो हमरा से ढौआ ल लिए कन्या लागी फल फूल आन दिए। एहन अवस्था में वास्तव में डॉक्टर साहब कहल को रेस्ट करे के तो जरूरी ही रेस्ट करता है। हाँ बाव तू हमला पैसा दिहा फेलो हमला माय थ मांदनी पले बुझला बाव, my थे तोनो मंदबे तो my देथे त तेना तोरा ल दिए, तोरा ल दे पाइल त त हमरा the दिया, हम थमान थम लाइव देबे तनिया ते। रे त तू मतारी से मंगबी कैला, मतारी से मांग के जरूरी न हो, जे भी पैसा के जरूरी पड़त 200 400 500 हमरा से मंगिया। आ दोसर बात ई बात मतारी के त कहलिए ना हम तेला त ये बतला। हां अपना थाउत के फोन क क त लिया ओदे तो तू हबे ने तो ओतरो धरे नहीं तहाली, हम तेतरो नहीं तहाली, अभी फर्स्ट में तोले तहालिया था। आ सासो के कह देली तू थाउत रहते तब न तहबे। हां हां त से है तो अपना मत तनिया ते तेरे त हमरा ताती देते दियो, हम तेले ताती देते ला तहबे ना जरूरी है ना है ते बुआ तब तहबे। हां आ खास करके तो अपना मतारी की बात के कानो कान भन की होबे के चाहिए। हां त हम त नहीं तहबे। हॉस्पिटलो से जइहे त हिसाब से जइहे, हिसाब से आइहे। आइ टेम्पू वाला बल धल धल अभी तक थाल अस्थिर से तोरा जब मुत्ता मालबो। हां ठीक है पिता दल थली हम पूला बेटा। अब हमरा हंसी लागी लगे कि हमरो बेटा बाप बन गेलै। तू बाप बन गेला, हम बाबा बन गेलियै। तैते दिन तैते दिन। हां बेटा हम बड़ खुशी छियौ। अब बन चलबे वाला एगो लाइव ले ले तू। आई में माँ ते फलते ना आ अपना धिया पुता दे थी आब। आ धिया पुता के कथी एई में जे माछ उबलती ना जब खाए वाला होती तो सबसे पहले कनिया खतै। कनिया? हां कनिया, कनिया खतै तब ना कनिया के ताकत लगतौ। ओ हो। आ दोसर बात बेटा, आब जे तोरा हम बात कहली से कहली, आब तू बाप भ गेले एगो बच्चा के, आब तोरा बात नहीं कहबो, आब तू घर परिवार चलबे वाला भ गेले बेटा। ए हम तो नहीं डटबो, नहीं डटबो। जो कनिया के देखी नहीं थियो। हां ओतरे निगरानी में रह पड़ते। हां ओकरे निगरानी में तोरा ड्यूटीए भ गेलौ, ये मोर उमर जाबो न करी है। आब हमरो घर में खुशी के माहौल चल एलै। घर में हमरा पोता आते, पोता में हम लागल रहबै, बेटा अपन काम धंधा में रहते, पुतोहु हमर काम धंधा में रहते। हे भगवान तोहर लाख लाख शुक्रिया हो जे हमरा घर में एगो वंश चलबे वाला एगो पठा देला एगो खिलौना, हम खेलतो रहब हमर वंशो चलते। आब कह आब एहि सार जान के हम कतऽ जइयै खोजे, कतऽ जइयै खोजे। आब एहि छोरा के तऽ पठा देली घरे। देखै छी ओछरा सबके उल्टाइयो पुलटाइयो नहीं देले है। आ कतऽ गेली मर्दवा से नहीं जान, भैंसी एखन तक गुंडा नहीं खैलिए, ओहि पोखरिये नहीं खुनबा में लागल रहे जे पोखरी कथी इनारो खुनि देते, भरि दिन रहिया वही में लटकल सब बाते। आ एगो गेट लगा के पड़ल है घर में, कथी होई नहीं होई काहे पता न है। एको बात कहती गोगन मुँह एको बात या कनी अभी ओछरा भी नहीं अथिए करै छियै। आइए उ पोखरी खुनबै छी कि बाप के मोरी खुनबै छी, घर के काम धंधा छोड़ देने छियै आ खाली ओइ जरे हमर ड्यूटी धइने। जे केकरा देखलियै मूरी पर पोखरी खुनबैत, दिमाग नाम के चीज ना हो। ये लगानी लगाबै छियै, मछली पोसबै, 2 रुपया आमदनी होतै, घर में खैबो करबे तो जे मन होइ छै सेहे बजैत रहै छै। हां हां जहिया से जे अइलो सुंदरी पुतहुआ तहिया से खने पानी के फैक्ट्री खोल, तहिया मछली पालन खोल, तब गधा पालन खोलिए, तब बकरी पालन खोलिए। चुप ले, चुप बे। जब भी तब भी अब घर में हर हर खटखट हर हर खटखट एते बढ़िया खुशी के माहौल से तोरा कनको पुछलिए कथी के खुशी के माहौल? सब दिन त घर में रोटी 8 बजर खसल। 8 बजर खसल है, तू ही जाने छी घर में खुशी के माहौल आबि गेल। हां हां। अब कहबू त सीधा जे तोहर बाप मतार जब मरलो फेर उत्सा के दादी बा कथी? नहीं नहीं कुछ। कथी? नहीं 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 कुछ। आ देख ले, आ झूठ जे बजै छै हमरा ला। कथी बोल? नहीं बजा गेलियै दूसरे बात। हम जे कोनो चीज बुझि गेलियो ना तब घर में बुझि रख हम की करबै। देखी बात ई है, खुशी के बात एहि लगी है जे अपन कन्या है ने पुतहुआ से माई बने वाला है, आ तू दादी आ हम बाबा, एहि लगी खुशी के खबर है कि हर हर खटखट नहीं कर घर में। माई बने वाला है ई वही दुआरे बिछाना पकड़ ले है, ई बात तो हमरा मालूमे नहीं छल। त ये त ई बात हमरा केना नहीं कहलियै? यहाँ सब मिलकर सब तरे तरे गुल खिलाओ आ हमरा कोनो चीज के मालूम नहीं। दू दू तोरी के तू तो अल्टर सब सोच लेत रहै छै। ई कहता हमरा जे नहीं कहे के रहती त तोरा अभी केना कहितियो? त खुशी के बात है ना, तोरा न कहबौ कोनो बात केकरा हम कभी पड़ोसी के। पूरा गांव हो तो ढोल पिटा गेला, घर में हमरा मालूमे नहीं। तू एते जोर से बजै छी से कानो कान सबके कहि देबी, केकरो न मालूम है। छोरा हमरा कहल गया हम अहाँ के कहै छी। ठीके है। कन्या के कहि दियो, कन्या के डॉक्टर साहब सही में कल के आराम करके ओहि दुआरे कन्या लोगों को भीड़ भाड़ वाला काम कनि के अपने तो हम न कर लेखा खटबै त कनि के दिन के बात है ना, बउआ भऽ जेतै फेर कन्या करतै कि न करतै? हां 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 आबे ना करू ना, रसगद्दी लगा दू पुतहु के, अब 4 गो नौकर खटा दियो, मुंहे में खाना पीना तब तोरा जन्म दे के तोहर महतारी पछताइत रह। कहू ई मजाके होय हमरा जोरे तोरा जन्म तक ए जे से नहीं बाजू 76 कप न छी से। अरे मुगी पेट स चल आप तो आरो मजा आयो। My ये my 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 ए कथी भेलो बिना मतलब के मुंह चियारने? My माँ के कहाँ कुछो कहै छै, कनिए नियाउ ना, हमरा बड़ कमजोरी जिका बुझाइया। कथी कमजोरी बुझाइ छो? त एना कर ना, मामा के फोन कर आ कह तो अपन करेजी निकाल के देतो आ वही के भुज भुज खइहा त ताकत बढ़तो देह में। ले ये माँ के हम कथी कहि देली से एना कथी छी के बेरी एहन हाल में हम छी तैयो अहाँ के झगड़ा करे के सुझाइया? हम झगड़ा कैलियो के तोरा से? मारै छियो के पीटै छियो? सहिए बात त कहै छियो। मामा के करेजी जे भुज भुज खैबा ना त ताकत बढ़तो, फल फूल में कोनो ताकत रहै? ये माँ हमरा जो कुछो होए कुछो होतै हम अहाँ के नहीं कहू त हम पड़ोसी के सुनै अपन दुख, ओहू में अहाँ झगड़े करब। बोलो हमरा नहीं पूछ पाछ करै छै त सब चीज से तो हम ही गेली ना। है त जा ना, जकरा कह के मन छौ कह के ना, हम तोरा कोनो रोकै छियो? एते चीज भेला से हमरा त कहबे नहीं कैला, एते दिन बीत गेलै तब अइला सुनाबे। ओ कहलको तोर ससुर बात करैया। ए my तो पहले हम अपने हो बुझबै बात के तब ने हम अहाँ के कहितियै। हमहूँ डॉक्टर लग गेलियै, डॉक्टर कहल कि हाँ सही में है बौआ, तब ने बाबू के कहल कि गई। हाँ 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 तू सब तो सब खेला खत्म कर ले जा तब अभी जा बुढ़िया मौगी के कहे त कैला हमरा पीछा सुनबा कोनो चीज। ठीक है माय, अहाँ के जब बोलिए एहन है ना तब हम अहाँ कोनो बात नहीं कहब, जेना होती तेना अकेले हम फुरा लेबी। हां जो ना ता सलाह आया कर सलाहकार बनै लगा भाग जाय जैसा कि तरुआ छनका छनका के दियो खाए लागी खइए मुंह पर चिका लेखो ना ताऊ न त तोरा देब हम बांध के पिट पिटौ ना। हम केना करे घर में जिंदगी गुजारी, जया सही घर में लिए ते ऐसे दुख है तू, हम तो दुख झेलबे के लिए हमारे बच्चा के केना करे घर में जन्म दिए। हमर साउस तो एक नंबर के रावण है, हमरा बच्चा के केना देखा चाहते, कोनो चीज के सुख नहीं पड़ी हमारे घर में आबि कऽ। हमरा अपन मामा घर पर याद आवे, ई बुढ़िया झूठे पूछे के बाद लगा ली हमरा जोरे लड़बी। हमर बच्चा होती तो हमरा बच्चों के नहीं मारे पीटे, हम केना घर में गुजारा करबै। लवरी तेला ताने थिए? तो की बात तेला ताने थिए?